नमस्कार मित्र सब, केहन छी अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि Maithili U G C NET paper 2 अहाँके भऽ गेल दिसम्बर 2004 के ई पेपर अछि, जकर जे छै से हम आइ व्याख्या करब, उत्तर देब, आंसर देब। हम मात्र जे छै से आंसर बाजब, अहाँ सब मिला लेब, कियाकि ई अहाँके प्रीवियस ईयरके क्वेश्चन छै आओर एहिमे हम चारू ऑप्शन बाजब तऽ बहुत लम्बा वीडियो बनि जाइ छै, पैघ वीडियो बनि जाइ छै। ताहि लऽ कऽ हम मात्र जे छै से एकर आंसर देब, अहाँ सब जे छै से मिला लिअ। अहाँ सब स्क्रीनशॉट लऽ के उतारि लिअ, चाहे अहाँ सब एक बार उतारि लिअ और प्रीवियस ईयर के क्वेश्चन के निश्चित अहाँ सब पढ़ू, ताकि अहाँके जे छै से अगला जे छै से exam U G C NET के एग्जाम मैथिली एग्जाममे जे छै से एहिमे से कम से कम 20 से 25% अहाँके प्रीवियस ईयर से निश्चित पूछै छै। चलू अगला क्वेश्चन देखियौ। जगज्योतिर्मल विनिबन्धक लेखक छथि रामदेव झा। दोसर भऽ गेल भोरुकवाक लेखक छथि, तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर डी भऽ जायत धीरेन्द्र। तेसर भऽ गेल बाल गोविन्द कथाक लेखक छथि, तऽ ब्रज किशोर वर्मा मणिपदम। चारिम भऽ गेल बालादित्यक लेखक छथि, तऽ ऑप्शन नंबर बी भऽ जायत चंद्र नारायण मिश्र। पाँचम भऽ गेल आशा दिशाक रचयिता छथि चंद्रनाथ मिश्र अमर। छठम भऽ गेल भफाइत चाहक जिनगीक लेखक छथि तऽ सुधांशु शेखर चौधरी। सातम भऽ गेल पराशरक रचयिता छथि तऽ काशीनाथ झा किरण। आठम भऽ गेल सन्यासीक रचयिता छथि उपेन्द्र नाथ झा व्यास भऽ जायत। नवम भऽ गेल अनुसन्धान एवं आलोचनाक लेखक छथि तऽ बी भऽ जायत अहाँके दिनेश कुमार झा। दसम भऽ गेल विनीत उपनाम रखने छथि तऽ ऑप्शन नंबर सी भऽ जायत जय नारायण झा। 11 भेल आरसी प्रसाद सिंहक कविता संग्रह अछि तऽ अहाँके भऽ जायत सूर्यमुखी। मुंशी रघुनंदन दासक नाटक अछि तऽ मिथिला नाटक, ऑप्शन नंबर डी भऽ जायत। 13 भऽ गेल वैद्यनाथ मिश्र यात्रीक उपन्यास अछि तऽ बलचनम्मा भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 14 भऽ गेल दामोदर लाल दासक खंड काव्य अछि तऽ शकुन्तला भऽ जायत, ऑप्शन नंबर सी। 15 भऽ गेल उपेंद्र दोषीक कथा संग्रह अछि तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत गंधवाह। 16 भऽ गेल देवेंद्र झा के कृति अछि तऽ ऑप्शन नंबर डी भऽ जायत विद्यापतिक श्रृंभारिक पदक काव्यशास्त्रीय अध्ययन। 17 भऽ गेल राजनंदन लाल दासक संपादन मे प्रकाशित अछि तऽ ऑप्शन नंबर बी भऽ जायत कर्णामृत। 18 भऽ गेल सगाईक अनुवादक छथि तऽ रामदेव झा। 19 भऽ गेल विद्यापति गीत संग्रहक सम्पादक छथि तऽ गोविन्द झा भऽ जाइत। 20 भऽ गेल मरीचिकाक लेखक छथि तऽ लिली रे, ऑप्शन नंबर ए भऽ जाइत। 21 भऽ गेल यायावरीक लेखक छथि तऽ ऑप्शन नंबर डी भऽ जायत शेफालिका वर्मा। 22 भऽ गेल निबंधमालाक लेखक छथि तऽ ऑप्शन नंबर बी अहाँके रमानाथ झा भऽ जायत। 23 भऽ गेल इया श्री गमक अनुवादक छथि तऽ ऑप्शन नंबर सी भऽ जायत शैलेंद्र मोहन झा। 24 भऽ गेल भलमानुषक लेखक छथि तऽ ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ जायत योगानंद झा। 25 भेल संस्कार गीतक संपादिका छथि तऽ ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ जायत कामेश्वरी देवी। 26 भेल उपमेयके उपमासँ तुलना कयला पर अलंकार होइछ तऽ उपमा ऑप्शन नंबर डी भऽ जायत। वाक्यम रसात्मकम काव्यम कथन छनि तऽ ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत आनंद वर्धन क। 28 भऽ गेल काव्यक कारण होइछ तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत प्रतिभा। 29 भऽ गेल वीर रसक स्थायी भाय थिक तऽ ऑप्शन नंबर अहाँके सी भऽ जायत उत्साह। शब्द शक्तिक भेद होइछ तऽ ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ जायत लक्षणा। 31 भऽ गेल विभावक भेद होइछ तऽ ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत उद्दीपन। 32 भऽ गेल भरत वाक्य प्रयोग नाटकमे होइछ तऽ ऑप्शन नंबर बी भऽ जायत अंतमे। ओज काव्यक होइछ तऽ ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ जायत गुण। 34 भेल काव्य ध्वनिक भेद होइछ तऽ ऑप्शन नंबर सी भऽ जायत समलक्ष्य कर्म। 35 भऽ गेल द के उच्चारण स्थान अछि तऽ ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ जायत दंत। देखियौ तथ तथ बजै छियै तऽ दाँतमे जे छै से जी सटि जाइ छै ने, तऽ ताहि लऽ के दंत हेतै। 36 भऽ गेल चिक्कस शब्द थिक तऽ देशज भऽ जायत। 37 भेल बिजली नायिका छथि तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत पृथ्वी पुत्रक। 38 भेल मैथिलीमे साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्तकर्ता छथि तऽ आर सी प्रसाद सिंह भऽ जायत। सूर्यमुखी पर हिनका 1968 मे साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल छै। चलू 39 भऽ गेल खंडवाला राजवंशक छथि तऽ ऑप्शन नंबर सी भऽ जायत लक्ष्मीश्वर सिंह। 40 भेल गंगा जलमे समास अछि तऽ अहाँके तत्पुरुष भऽ जायत, ऑप्शन नंबर बी होइत। 41 देखियौ अबहु की रहतै मैथिली बनली वन्दनी तकर छाँटमे बनि उदासनी जनक नन्दनी तऽ एकर कवि छथि तऽ ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत आर सी प्रसाद सिंह। 42 देखियौ अगहन का रान्हल भात तपते खायब पूसमे भारतमे पीढ़ी रहत थारी रहत रूसमे तऽ एकर अहाँके ऑप्शन नंबर ए भऽ जायत सीताराम झा। 43 अछि ओ फुलकुम्मरी एहि घरक योग्य नहि छलि, मड़ुआके खेतमे कतहु केसर लग लैक अछि, भगवानोके अनकच्छल लगा लेलनि तैँ उठा लेलथिन। ई अहाँके ऑप्शन नंबर बी भऽ जायत हरिमोहन झा। 44 देखियौ चलकिक चिक राता जिहवादी विवाद तारू छड़ाबी जिहवा न छड़ाय जिहवा छड़ाबी तारू नहि छड़ाय। ई अहाँके उक्ति अछि चंदा झा के। 45 देखियौ वैदाहीक प्रकाशन सीतामढ़ीसँ भेल तऽ 1900 अहाँके 50 भऽ जायत, ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत। 46 देखियौ कंटक माझ कुसुम पर गास भरम विकस नहि पाबै पास रसमति मालती पुनि पुनि देखी पीबै चाह मधु जीव उपेखी। तऽ एहिमे जे छै से अहाँके अलंकार अछि तऽ एहिमे अहाँके ऑप्शन नंबर सी भऽ जायत अप्रस्तुत प्रशंसा। 37 देखियौ त्यागी विभूति तन लेपी विषय तजी काँच सुभगत जीवन भग तजी तखन भक्ति साँच। तऽ एहिमे भऽ जायत ऑप्शन नंबर ए भऽ जायत रूपक, यानी एहिमे अलंकार पूछि रहल छै तऽ रूपक भऽ जायत अहाँके। 48 भेल विमल पात्र छथि तऽ ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत कुमारक। कर्णामृत प्रकाशित होइछ तऽ ऑप्शन नंबर सी कोलकातासँ भऽ जायत। 50 भेल मैथिलीके उत्पत्ति भेल अछि तऽ अहाँके ऑप्शन नंबर बी भऽ जायत मागधीसँ। आजुक वीडियो समाप्त भेल और अहाँ सब प्ले लिस्ट में जाके 2004 से लऽ के अखन धरि तक के सबटा क्वेश्चन देखू। प्रीवियस ईयर के क्वेश्चन सब हम अपलोड कऽ देने छी। जँ कोनो प्रकार के दिक्कत अछि तऽ अहाँ सब डिस्क्रिप्शन में हमर नंबर देल गेल अछि, अहाँ सब हमरा से संपर्क कऽ सकै छी और मटेरियल के लेल अहाँ सब सेहो हमरा से संपर्क कऽ सकै छी। धन्यवाद।